गाम के फोन एलै। हेलो के भैया गो? हाँ हमे बोलै छियौ। की भेलो? माय मरि गेलै गो। की भेल रे माय गो बाबू गो? अगो की भेल रे माय गो गो? माँ एगो वायरस लागल रे गो। कथी भेलै? माँ के की कथी भेलै? एगो माय मरि गेलै। देखू ने केकर माय गे? नानी मरि गेलै? ना कथी लए कानै छी? की भेलै माय के? नानी केकर मरि माय गेलै मरलै के? ये नानी मरि गेलै। अपन नानी? लागे माय के नानी केना मरलो? की भेलै रे गे? माँ फोन केलकौ भाइरस। भागो अगलो से वायरस करो। कथी भेलै रे? कोरोना भेलै? ये अपनी माँ से कथी लौना कथी ए, ए, दूर हटू, मोबाइल में घुस गेलै ते, दूर हटू। मोबाइल मोबाइल में भैया आबै छै। जेबै हम गो। हे कहने सुनने के। प्रयास करे कोई ना। नहीं जो ना। अरे भेलै की? कतऽ जेबी तू? माय मरि गेल हमर। बुढ़िया खबरा गेलै। अगर जेबे करबै हम गो। ए कहने सुन, कहने सुनी ने। अगर नहीं गो। अरे कोरोना। हे गे, हे गे, हे गे, सुनी ने। हे गे, हे कोरोना वायरस से मरलै है बिल्ली। हे ने सुनी ने गे। भगवान, हे भगवान। माँ एना सुनू ना। हे गे उ त मरबे करबै। ये माँ उठ नहीं गे। हमरा जा दे गो। एगो माय के ये देखबै गो। सुना ना, सुना। अरे अरे बुआ, अरे संसार में चल गेलो। दूटा बाप होइ छै। एकटा माय ओहो छलै हमर रे बाप, जब बुढ़िया चलि गेलै एहन हालत में बाबू कोरोना अरे बाप, बुढ़िया चलि गेलै तऽ हम जिए के की करबै? हमहुँ जाके अपन साउस के काम करत करबै। नहि दे बाबू, हमरा दे दे बाबू रे। नहि गो, जे हम नहि अपन साउस के सेवा नहि करबै, हमहुँ जाके अपन नीक करबै। नहि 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 बाबू, हमरा दे दे, बुढ़िया चलि गेलै रे, हमहुँ जेबौ। नहि गो, नहीं हम जिए के की करबै? अरे नहीं, भले छोड़ मरि नहीं। जेबै। भैया गो। हां। खाना को भी गो। की? माइयो चल गेलो। हां। धीरे धीरे बापो चल गेलो। केना करबी त जेबी? हमर पोसना पालना तो वएह छलै। इसे दुनिया में देखे वाला नहीं। जमाना हमर नानी छलै। नहीं नहीं हम नहीं जेबै। चलो भैया गो, चल ना गो, चल ना। नहीं छै जाय के तू नहीं ये बुझली ना, हाथ से ना बाजू। हमर नानी पोसना पालना चुप छै। नानी पोसे वाला तू भीतर चलू, भीतर चलू। चल ना भैया गो। चल जा। चल दीदी तो छोड़। ये एना सुनू ना बे, ई सब दियो दुनटा चल गेलै। अपनो के की करबे आब अंगना में? एकटा बात कहू त कनिया, ई दुनटा गेलै, बाबुओ गेलै ना, माइयो गेलै, अपनो माय के जे कोरोना वायरस लागि के जे मरि जाइतियै त अपना आर जैतियै कि नहि जैतियै? जेबे करती कि कथी तऽ करती? जेबे करतियै तऽ एना माइयो के भेलै ना, ओकर माय मरलै तऽ ओकरा नहि दुख लागतै? छोड़ू, हम की सोचै छियै, आब काम क्रिया तऽ कतनो कुछो हेतै तऽ 15 दिन मे हेतै। 15 दिन मे करि कऽ तऽ की करबै? कनि अलगे बलगे रहबै। चलू रहै छी, ओ दुनू चलिए गेलै, चलू। अपनो के चलू ने, हम जाइ छी। तऽ चलू ने तऽ कपड़ा लत्ता लेबै। बुढ़बो बुढ़िया ओहिने गेलै, कपड़ा लत्ता लेबै तहन जेबै। चलू। ओके।